आइ पूरा मधुबनी तिरंगा तिरंगा भेल अछि और अपने लोकनि देख रहल छी जे एहि तरहसँ तिरंगा यात्रा ई सब निकाललथि हँ। एनडीए के तरफसँ निकालल गेल अछि। पहलगाँव जे पहलगाममे जे अटैक भेलै, जे हमला भेल छलै, तकरा बाद सिन्दूर ऑपरेशन और तकरा बाद लगातार दुनियामे पूरा देश और पूरा दुनियामे भारतके लोहा मानल जा रहल छै। राजनगरसँ विधायक रामप्रीत पासवान जी हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करब और जानब जे आजुक जे अहाँ सबके ई तिरंगा यात्रा छै एकरा बारेमे की कहऽ चाहबै आ जे एतेक बड़का भारत द्वारा ऑपरेशन कयल गेलै ऑपरेशन सिन्दूर, ओहि पर जरूर जानऽ चाहब अहाँसँ। देखियौ, ये पाकिस्तान बार बार भारत पर आतंकवाद के जे आक्रमण कर रहल छै, हमर माननीय प्रधानमंत्री के द्वारा सिन्दूर ऑपरेशन जे पाकिस्तान पर भेलै, आइ हमसब ओहि सेनाके सम्मानमे, हमरा सब सेनाके सम्मानमे तिरंगा निकालि रहल छी। हमरा सब सेनाके सैल्यूट कर रहल छियै और एक एक व्यक्ति भारत के ओहि सेनाके साथ छै। आगे बढ़ो, हम आपके साथ हैं और सेनाके जज्बाके हमसब सलाम कर रहल छी। तैँ हमर माननीय प्रधानमंत्री जी के जो ऑपरेशन छै, एक भी हमारे व्यक्ति पर थोड़ा भी उंगली उठाएगा तो वैसे देश को हम नष्ट करेंगे। ई यात्रा कतेक काल के छै और कतऽ तक जेतै, या फिर अहाँ सब एही टाउन क्लब में पूरा रहब? मधुबनी शहर में नहीं, पूरा मधुबनी शहर में तिरंगा यात्रा सेना के सम्मान में निकालि रहल छै। युवा मोर्चा से सुजीत पासवान हमरा सब संगे छथि, हुनका से बात करब कि की उद्देश्य छै आइ अहाँ सबके एहि यात्रा के। पहलगाम घटना के बाद जेना देश के सैनिक पाकिस्तान के अंदर घुसि कऽ पाकिस्तान के 9 आतंकी ठिकाना सहित ओकर 11 एयरबेस पर जे प्रकार के नेशनल नाबूद केलक, ओ भारत के शक्ति दुनिया में प्रदर्शित भेलै। आइ भारतीय जनता पार्टी नहि, देश के हरेक नागरिक सेना के सम्मान में ई तिरंगा यात्रा निकालि रहल छै और एकटा यह संदेश छै कि अहाँ हमरा छेड़ब तऽ हम अहाँके छोड़ब नहि। ई सख्त जे है से संदेश भारत के सेना देलक है आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में। भारत शांति के प्रतीक छै, मुदा कहबे केलथि है जे अहाँ हमरा छेड़ब तऽ हम अहाँके छोड़ब नहि। कोइलखसँ मुखिया जी छथि, दीपक भैया। भाईजी, की छै आइ अहाँ सबके कते दूर के यात्रा छै और ई जे सिन्दूर ऑपरेशन के बाद पूरा दुनिया भारत के लोहा मानि रहल छै, ताहि पर की कहऽ चाहबै? देखियौ, आइ जे पहलगाँवके बाद जे घटना भेलै, हमर सेना जे छै से पाकिस्तानके जे हिसाबसँ सबक सिखेलकै, तऽ हमसभ आइ जते पूरा भारतवर्षमे जगह जगह निकललैए झण्डा रैली, आइ हमसभ मधुबनीमे झण्डा रैलीमे निकललहुँ हेँ जे सेनाके मनोबलके हमसभ एकदम मजबूत करियै जे किछु जे किछु शुरुआतेसँ भेल छै जे हमसभ युद्धके तरफ नहि छलहुँ हेँ। भारतके एकेटा एजेंडा छलै, आतङ्कवादीके खतम केनाइ। ओ छलैया, छै आओर रहबो करतै। तऽ आतङ्कवादीके जे नस्त नाबूद कयल गेलै, ओकर ठिकानाके जे नस्त नाबूद कयल गेलै, तकर बाद जे पाकिस्तानके तरफसँ उपद्रव केलकै, ओहि उपद्रवके समुचित जवाब जे सेना देलकै, ओकर एयरबेस होइ चाहे ओकर सेनाके कैंप होइ, सबके जे तबाह केलकै, ओहीके खुशीमे आइ हमसभ आ आगूसँ फेर ओ सीज फायरके लेल आग्रहो केलकै। तऽ सेनाके जे पराक्रम छलैए, ताहिके लेल हमसभ आइ सेनाके सम्मानमे तिरंगा यात्रामे निकलल छी आओर मधुबनीके लगभग 3-4 किलोमीटरके जगह पर ई हैत। राम बहादुर चौधरी जी सेहो हमरा सब संगे छथि। सर, कतऽ तक अहाँ सब एखन जेबै और सबसँ पैघ बात छै जे सेनाके प्रति जे अहाँ सब आइ भावना प्रकट करलै, तिरंगा यात्रा निकाललियै हँ, तऽ ई जे सिन्दूर ऑपरेशन छलै और एखन तकरा विराम देल गेलैए, तऽ केहन अनुभव रहि रहल छै? देशके मान सम्मान सेना और प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके नेतृत्वमे विश्वमे कायम भऽ गेलैए और विश्व गुरु बनैके लेल भारतवर्ष विदा भऽ गेलैए नरेंद्र मोदी जीके नेतृत्वमे। और पाकिस्तानके नेस्तो नाबूद कऽ देल जेतै, लेकिन पाकिस्तान स्वयं मानि लिअ अपने आपके गलती मानलकै, जे क्षमा मानलकै, तब ओ सीज फायर रोकल गेलैए। और सेनाके सम्मानमे हमसब आइ 3 से 4-5 किलोमीटर हमरा सबके अछि। आब सब नेतृत्वके नेता सब आबि गेल छथि, कार्यकर्ता ढेर देखे रहल छियै, सब कोइ ओहिमे जा रहल छी। एखन जे व्यक्ति हमरा सब संगे छथि ओ कारगिल युद्धमे सूबेदार मेजरके हिसाबसँ लड़ल रहथि और ई सिन्दूर ऑपरेशन अहाँ सब तऽ बहुत बहुत लगसँ ई सब चीजके देखने हेबै, तऽ केहन अनुभव कऽ रहल छियै? भारतके एतेक बड़का गुणगान भऽ रहल छै, पूरा दुनिया एकर लोहा मानि रहल छै, भारतके लोहा मानि रहल छै, तऽ केहन अनुभव कऽ रहल छियै सर? जाहि समयमे, मैथिलीमे कहू कि हिन्दीमे? जाहि समयमे हम रही, ओहि समयमे आदरणीय वाजपेयी जी रहथि आओर आडवाणी जी गृहमंत्री रहथि कारगिलमे आओर आडवाणी जी पहुँचलो रहथि। हमसब दराजके मस्को घाटीमे टाइगर हिलके जस्ट ओहि साइडमे रही, लेकिन ओहि समयके हमर सबके जे संसाधन आर्मीके छल, बढ़िआँ कहि सकै छी, जोश छलै, जज्बा छलै, लेकिन एखनका जे हालत जे छै 2014के बाद, कारण हम हमर जे ज्वाइनिंग मतलब कएटा लड़काके जे ज्वाइनिंग केलिए ओ आइ मतलब एहिठमा इंस्पेक्टर रैंक यानी सूबेदार सब सूबेदार रैंकमे पहुँच गेल अछि। आ ओकरा सबसँ जब हम वीडियो कॉल पर बात करै छियै तऽ ओ इंफ्रास्ट्रक्चर जे बॉर्डरके छै से अहाँके फर्स्ट क्लास जेना होटलके ए सी रूम होइ आओर हथियार पूरा अहाँके टाइट छै आओर टेक्नोलॉजीसँ लैस छै। हमरा सबके आगाँ आगाँ जायवला प्लाटूनके लेल बुलेट प्रूफ रहए आओर पटका रहए माथापर, लेकिन आइ तकरीबन तकरीबन ऑपरेशन जायवला लड़काके पासमे बुलेट प्रूफ आओर पटका छै आओर संसाधनसँ लैस छै। आओर ई एहि जे लड़ाइ जे चलि रहल एखन जे भेलै एहिमे एतेक जज्बा छै पूरा, हम भारत मधुबनीके बात नहि कर रहल छी, पूरा भारतवर्षमे सेनाके तऽ अपन जे जज्बा रहै, लेकिन एक्स सर्विसमैनके ई जज्बा छै जे सेनाके साथमे कदमसँ कदम मिलाकऽ चलऽके लेल तैयार। मधुबनीसँ मेयर छथि, हम हुनकासँ बात करबनि। सर, केहन लागि रहल अछि? सबसँ पहिले सेनाके प्रति अहाँ सब एतऽ भावना प्रकट कर लेलियै, एहि यात्रामे शामिल छियै, कतेक नीक अनुभव? पूरे भारतके लोग सेनाके साथ छै और भारतमे जलवा छै और पाकिस्तानमे देखबै तऽ मलबा छै। हम ककरो छेड़बै नहि आ जे हमरा छेड़ देत ओकरा हम छोड़बै नहि, इएह भारतके इतिहास छै। सुनलहुँ अपने सब जे नव भारतके जलवा छै और पाकिस्तानमे मलबा छै, नारा लऽ कऽ ई सब चललथि है। और ई तिरंगा यात्रा जे हम ककरो छेड़बै नहि आ जे हमरा छेड़त तकरा हम छोड़बै नहि, ई एखन नव भारतके नव जे छै से नारा छै।